जीजाजी, मेरे जीजाजी, मेरे जीजाजी। अहाँके जायके तऽ जाउ ने, हम करा जाउ? केहन प्रेम से अहाँ से हम बजै छी। तऽ प्रेम से बजै छियै, मुँह तऽ लगत छुछुन्नर से बढ़ि के। और तीन गिनै कोइ छी। है? एक, रुकू ने। दू। आरो तो और कोई है यहाँ ला? तीन। लिया तऽ जाइ छी तऽ। हे, आँखिमे बट्टम लागल है की? कनि देख के चलू ने। गो बा, हम कहलियै असगरे छै तब हम बैठल छलियै गप सप करे खातिर। पूरा नॉनसेंस है के दैया के। और के सब छै? ए जीजा। लिया तऽ जाइ छियै, लिया। हे जरा हो जीजा। हाँ। नहीं जेबा घरे, अपना तऽ सौंसे घुमि लेला आ हमरा तऽ बैठा देला। चलि एलियै। हे, सबटा धान कमा कमा आड़ि पर राखि देलकै। कहलियै छोपि छोपि कऽ लए जइहे, जन सब तऽ साफे लापरवाही करै छै। कहलियै खेतेमे गाड़ि दिहे। कनि जल्दी खा ले। आना। आबै छियै। हे तेरीमे, बाधो आबै लए मारि उठबैत रहै छै, घरो जाइ लए मारि उठबै छै। एक क्षण जल्दी आब न हो। कथी लए एते हड़बड़ करैत रहै छ? बैठ। आँय? बाप रे, देखै छै ने, सभटा धान ये कमेलकै जन सब, सभटा यारे पर खड़ राखि देलकै। एते के खड़ रहै, धानो छै बाप रे भरि भरि जांग। जीजा। कथी? अहाँ देखैमे एते सुन्दर छियै, ताहि दुआरे दीदी अहाँके एते प्रेम करै है ने? गो बाबू, गो बाबू, एते नीक गप तऽ हमर घरोवाली ने कहियो कहैत हेतै। जखनी बजै छियै जोरेसँ बजै छियै, सर हमरा बड्ड मानै छै भरिसक। अहाँके केश कते निमन हवे, अहाँके दाढ़ी बाप रे बाप, मतलब पकड़ि के झूलैत रहू। अहाँके एते के नाक, हाय रे हँसी। बड़ी नीक छै बेचारी। हम कहैत रहियै एना एना, जवान भेलै बुझऽ लगलै भरिसक, तब कहै छै। जीजा, ओन्नी केकरासँ बात करै छ? एन्नी तऽ हम छियै ने। नहि बुझलह, हम तोहर तारीफ करै छलियै, कते नीक छह तू, आब कते बुझऽ लगलह, धीरे धीरे जवान जेना भए गेलह जे हमरो कहै छै बड्ड नीक छै। एकटा गप कहियह? हँ। ठसकी हे तोरासँ हमरा एको रत्ती नहि, पूरा मनके बात कहै छै। तोहर बहिनो जे छौ ने, से हमरा कहियो ने नीक कहैत रहै छै। तू साला हर वक्त जरले बात बजैत रहै छै, टेटाले बजैत रहै छै, केना ने केना नहि नीक लगैत रहैए हमरा। तोहर बोली कते नीक छह, तू कते हमर भीतरके बात बुझलही। हमर जीजा कते नीक छै। तोहर दीदी हमरा कहितियै हमर घरवला बड्ड नीक छै, ताहि दिना तऽ हम भगवानके जोड़ा जोड़ा खस्सी हम चढ़ैब। जीजा, दीदी नहि कहलकै ने तऽ हम कहै छै ने, तू तऽ बड़ा सुन्दर छ, केकरो नजर नहि लागे, डाइन जोगिन बड़ रहै ने ताहि दुआरे। एक राति हम सिंगार कए लेबऽ ने, मेकअप तेकअप, तोर ओकरो जेना लगबै छै ने, हमर जोड़ा नहि भेटतऽ। ए तऽ अहाँके जोड़ा हेबे कहाँ है दुनिया में? हँ, नहि भेटतऽ। अहें तऽ एगो सुन्दर छै दुनिया में। चल चलो ने। जीजा, हम कहै छी बैठे ला तऽ कनी देर और बैठू ने, कहली चौक पर घूमऽ चलू तऽ जोड़ी में आनि के धऽ देलकै। नहि बुझै छै हे, तोहर बहिन छौ ने, जखनी लेट भए जेतै ने दुनिआँके खिसिएतै, दुनिआँके अरुआठले बात बजतै, जे बात नहि नीक लगतै तहिना बजतै। ओ तऽ तू रहै छह ने तऽ नहि नीक अथी बजै छै हमरा पर अरुआठ। जे अभी जेबह तऽ बात कहबे करतह। नहि कहतै, अखनी नहि कहतै, दू तीन- सबेरे छै, काल्हि की जेबै। भऽ गेल? हमरा चलते नहि तू दुइयोटा बात नहि सुनि सकै छह। काल्हि जायब ने। नहि नहि, बैठा ने। काल्हि बाजार घुमा कऽ लाबि देबह, चौकपर घुमा कऽ लाबि देबह, जे जे तू कहबह से से कीन देबह। कथीके दिक्कत छै? भगवानके दयासँ सब चीज छै घरमे। नहि देखै छह तोहर दीदी कते आरामसँ रहै छै? अखनी तक कहियो नहि चोरीमे एलऽ एना ओना करै लए। हैया ओहि दिना कते कहलियै, ओही बीचे धान रोपै छलियै तही बीचे तऽ एक दिना आयल रहै जलखै लए कऽ, भए गेलै, तहियासँ घुरि कऽ नहि आबै छै। तऽ जीजा, 3 घंटा आओर बैठऽ तऽ चलि जाय। तू 3 घंटा लगै छै हमरा मारि खियबह। शरद हुआ, हम कनि माथे बात लऽ जाइ छियै, ई बात कनि माथे लऽ जाइ, हमर मनके बाते नहि बुझै की कहलह? हमरा कहलह? फेरसँ कह दे, कथी कहल? नहि, अहाँ कहलियै ने हमरा कि बाजार घुमा जेबै तऽ ठीक है ने, आने दिन घुमा देब, उएह कहै छलियै हम। ए, से बात कहै छलियै? हाँ। बिहाने घुमा, हम अहाँके पूरा चौक पर घुमा देबै, लोगो देखतै ने तऽ कहतै, लोग तऽ तारीफ करतै हमर, कहतै रे राम खेलौन, तोहर सैर तऽ मानऽ पड़तौ रे, बड़ा झकास छौ रे। एक काजर काजर लगा लिअ, कतौ कतौ नजर लगा देतऽ। जीजाजी, अहाँके तारीफ खाली अहाँ हमर साथ रहू ने, अहाँके तारीफ की करत, अहाँके तारीफ के तऽ बरसात हैत। बाप रे, मन कथी ले एते गद गद करै छै? बाप रे, बुझि की पड़ै छै, खुशी से भीतर मे जेना फुकना नहि फूटै छै तहिना लाबा फूटै। चलू ने तऽ, चलू ने। आगो बाबू के बाप। अहाँके तऽ गुदगुद बड़ा नीक लगे जीजाजी। हाँ। एगो गाना सुनने छियै? कोन? अपना दुनू जे संग में जेबै घूमे ला ने, तऽ एगो गाना है, जिनके आगे जी, वाह। जिनके पीछे जी, जिया। आगे पीछे जी जी हाय, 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 हाय। जी और मैं उनकी साली हूँ, तू मेरे जीजा जी, हो तू मेरे जीजा जीजा जी। जी। आ गुदगुदी लगै छै ओना देह पर नहि हाथ दहन, हमरा सौंसे देह एकदम रुइया खड़ा भए जाइ छै। चलू ना। ठसकी है देह पर हाथ दै छै ने, लोक सब छै, लोक सब की सोचतै, या दुनू जीजा आ सालीके कोनो बीचमे कोनो बात नहि छै, गलत लोक छै। यो जीजा, एगो कहावत नहीं है, नहीं सुने छे ना? ना। तो हम सुना दै छी, मियाँ बीबी राजी त का करी पाजी। ए, से बात नहि, एहिठिना के लोक सब कनि खराब खराब लोक सब छै कि उल्टा सीधा बेसी सोचे। चल ना। तखनी से अखनी एलै, हमरा मौस तौस भात तात सब बनि गेलै, कते लेट लगायल, अखनी अबै। मीठ बड़ लताम है। लताम कते टेसगर लगल। हाँ। अपना से चढ़ि के तोड़लियै ते बहुते स्वाद छै। अहाँ देबै स्वाद नहीं रहते। के तऽ ये ना हंसै छै कहले खिलखिला खिलखिला के। यौ ने। गे दैया ये ना कहले धिया पुता नहि गुदगुदी लगा लगी करै छै गे। नहीं, जीजा से कनी मजाक गेलियै करे। ने लताम पे चढ़लियै ने, अपना हाथ से तोड़ के देलियै, खेल के तखनी से हंस नहीं सकै छै। मेजबान हे मिनाजू हे, बाप रे बाप, एते टेस्टगर लताम हम अखन तक नहीं खेने रही। हाँ के दीदी, जीजा सही बात करू, एते स्वादगर लताम छै जे खेने नहीं छलियै हम कहियो नहीं। खा लेले कि नहि? तऽ भात तात खेबै कि नहि? आँय, मासु बनल है। खा लेबै कनिए, ओते भूख नहीं छै अखन, कनी कालमे हम खा लेबै। कनिया एकरा दियौ। दीदी सुन ना, हम लोग तऽ लताम खेलियो आ पानि पीलो से भूख हमर मरि गेलो बुझलियै, तऽ हम तनी जाइ छियै दूरा पर बैठ जाला। दूरा बैठबी? हाँ। जो बैठ ताले जो। लू जीजा जाइ छी। आइए। लताम पर से हटि जे भेलियै ने। हाँ। जीजा एकटा प्लीज, एकटा प्लीज प्लीज कहैत कहैत एकटा एकटा करैत करैत 15-20 टा बुझियौ खा लेलियै हमरा तऽ। तऽ ये सुनू ने, काल्हि से अहाँ सब लतामे खायब बुझलियै ने, हम खाना ताना नहि बनेबै, भेलै कि नहि? नहि खाइ छलियै लताम, लेकिन ओ जिद करल, आब सैर छियै, जिद करऽ लगलै तऽ केना नहि खेबै, तऽ ओहिमे प्रेमसँ खिबै छलियै, भावसँ, हे जीजू हे प्लीज। हटू, अहाँ सब नहि खेबै, अहीं सब खातिर इंतजार करै छी, हम जाइ छी खाइ लए। हे यहाँ खा लिअ, कनिकला रेस्ट करू, बड्ड थाकलियै, भरि दिना काम करिते रहै छियै, लुरु खुरु करिते रहै छियै। हम मरद पुरुष छी, जाइ छियै स्नान करबै, मूड फ्रेश हेतै, मजासँ खेबै, तब हमहूँ रेस्ट करबै। आ भूख लगतै तऽ ठसकीके ताब देबै ने खाइ लए, तब हम आबै छी स्नान केना। झुमका गिरा रे बरेली के बाजार में, गा झुमका झुमका झुमका। आगो बाप गो बाप गो, एकरा तऽ हम कते ने कते जिसकिया देने रहियै गो। ई तऽ राम खेलौन भैयाके अङ्गनामे देखै छियै एकरा। ई छोरा के लाना करे है, ओहो दिन ओनाहिते करे छलै, ये तो कथी करे ये फचर खसुआ पीछा खाली बार बार पड़ जाए। गो बाप गो बाप। बैठू ने, उठ कथी लए गेलियै? तोरे कहला से बैठ जाओ, उठ जाओ, बैठू चाहे उठू, तोरा कोन मतलब? तऽ मर राम खेलौन भैयाके दुआर पर देखै छी। ए राम खेलौना के भैया है। एठनी की भेल अहाँके, कथी करै छियै एठनी? उहे दुआर तऽ हम झक मार छै दूरा पर। हम तऽ राम खेलौन तऽ हमर भैया भेल, अहाँ के छै राम खेलौन के? हमरा से कहबै तब ने। हम ओकर साली छी। गो बाबू गो गो, तखने से तऽ हमरा डराइयो गेलियो, हम कहलियै से राम खेलौन भैया के काहे मौसी के बेटी नहि रहे। चुपचाप ओतऽ से चलि जाओ। गो बा गो बाबू भैया के साली छी अहाँ। भगवान जी। गो भैया के साली प्यार का अपना रेट मांगेली भैया। यो जीजा। कथी के रेट? भैया गो कथी के रेट सर? का ओहिना ये कुछो कहबो केलकै ये? कुछो कहलकै, कुछो बाकी नहीं रहले कहैला। ओहि दिना जिसका देने छलै खेत गेल रहियै तऽ आइ फेरो से जिसकाबे। आ हीरो साला रो हीरो, खेते से तू पिठिया ठोक केना छी रे, ओही दिन से जिसकाबै छी। जिसकाबै छी कहाँ गो बाबू? अखनी हम बुझलियै तऽ हमरा मन गदगद आ गेलै, कसम से हमरा तते डरा देलियै ने, तते भैया डरा देलको ने तोर। ई डरा देलको? तोर सर बड़ डरा। ओहि दिना जिसके नहि रहै तऽ फेर चलि एली घर तऽ। जिसके लिए का कहलियै नाम कनि कहू, हम की जाने गेलियै तू। तोरा नहि चिन्है छियै, तू केहन आदमी छी ऐसा? कुछो नाम जखनी ककरो सैर आबै छै तखनी हुलुक बुलुक हुलुक सार है कत्तो सार मुँह ए कुछो पूछी तखनी कुछो कहना, ये मुँह लगल गोदा बदल है ओकरा ला। तोर मुँह तोर केहन छौ सार हम नहि बुझै छियै तोहर। ए ए लपक छपक तोहर- बिला या सुखै जुगा तारा छियै कहीं। एक रत्ती सैरे कथी छलो के छै? या। एक रत्ती छै कि सौंसे छै? एक रत्ती छै? सौंसे छौ फुटि तऽ के की जवान कए भए गेल छै आ ई आबै छै तऽ ओकरा जिसकाबै तऽ रहै। काटि लेलियौ तोहर सार के। काटि लेबही ओ साहस छौ, सार दाँते खींच लेबो। एक रत्ती बजेलियौ तऽ। एक रत्ती किया बजेबही रे? जीजा अहाँके बॉडी एहन हबे बॉडी आ मारि ओहन हबे। मौगिया बॉडी, मौगिया बॉडी छियै गो बा। ई मौगियाहा बॉडी छियै, मौगियाहा बॉडी। नहि गो। बीचमे के के छौ बजेला? नहि गो। जीजा अहाँके बॉडी एहन हबे, मारि एहन फेक नहि बुझाइ है। अया एकरा कहै छै बॉडी गो बा। कोन बॉडी छियै? आगो बा। स्टील वाला बॉडी? आगो। हैं? फुलही वाला बॉडी छियै हमर, देख। बॉडी देखियौ। जेहन हे देखी, हे देखी। देखियौ। सुनू ना, बॉडी जेहन हबे तेहन मारि मारू ना। हे देखी बॉडी वाला मैं। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।